नीक नहि हेतै बजर खसुआ बाबा जिया के गै। अलाख निरंजन। बेटी, बाबा के झोली में कुछ दान कर दे, बाबा आशीर्वाद देतो, एकदम खुश रहबे। बाबा, हमरा घर में शांति किया नहीं छै? बेटी, तोरा घर में तो उड़ी बीड़ी लागल छौ। हाँ बाबा, ठीके कहै छ। बेटी, तोरा घर में पाई तो अबै छौ लेकिन टिकै नहीं छौ। अच्छा। हाँ बाबा, ठीके कहै छ। बेटी, तोहर दियाद दिने दिन ऊपर में भेल जाइ छौ आ तू नीचा में भेल जाइ छौ। बाबा, ओ बाबा, तू ठीके कहै छ, हमर समस्या दूर कर दे। ठीक है, दूर भ जेतो। तोरा घर में नाग नागिन के वास छौ। हाँ हौ बाबा, सपना में बड्ड डराइत रहै छियै। ठीक है, एगो बात सुन, एगो घैला लेने आता तू। ठीक है बाबा, बैठू, हम लऽ कऽ आबै छी। ठीक है, जा। ले बाबा। ठीक है बेटी, एगो नमरी लेने आबऽ तऽ। हाँ हाँ बाबा, लेने अबै छी, लिअ बाबा। हाँ, लाबऽ। बेटी, एगो काम कर, तू सरसों लेने आता कनी। ठीक छै बाबा। ठीक है, लाबऽ। ले बाबा। लाबऽ। जय माँ काली, गुरु के वचन जय न काली। धत तोरा के। बेटी, देख तो में हाथ दऽ कऽ। बाबा, ई तऽ एक सहिया देने छलै, दू सहिया भऽ गेलै। चूतिया बनाया। हाँ बेटी, देख, तोहर भाग्य दुगुना से चलै छ। अखन जे है, जे चीज तोहर एहिमे जेतऽ से तोहर दुगुना भऽ जेतऽ। जो जते जल्दी होइ छौ तते जल्दी जते सोना चांदी छौ सब लऽ कऽ आ। अखन जे लऽ कऽ अबही तऽ ई नीक मुहूर्त छौ, आ अखन नहि लऽ कऽ एबै तऽ ई मुहूर्त चलि जेतौ, तऽ फेर दोबारा नहि हेतौ। अच्छा। हाँ बाबा, रुकू, हम जे घर में जते सोना चांदी है तते सबटा लऽ कऽ अबै छी, अहाँ खाली दुगुना कऽ देबै, तब देखियौ घर में हम फुटानी केना करै छियै। हाँ, तऽ अहाँ देखऽ चाहै छी जे लड़कीके साथ आगे की भेलै, तऽ अमर मिथिला कॉमेडियनके फॉलो कऽ लिअ, आओर अगर यूट्यूब पर देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। चलू, धन्यवाद।